नमस्कार, स्वागत है इंस्पायरिंग your life channel पर और खास करके आइ के ई जन आवाज कार्यक्रम में हम वही व्यक्ति के आमंत्रण करना छी जकरा लगभग सप्तरी जिला के हर एक जे आदमी पॉलिटिक्स से जुड़ल छै, जे आदमी राजनीतिक और जनसेवा से जुड़ल छै, ओकरा पहचाने वाला बहुत कमे व्यक्ति हेतै। तते ज्यादा मतलब जनता के बीच में रहे वाला जनमत पार्टी के सप्तरी जिला के जिला अध्यक्ष के आइ आमंत्रण करब आइ के ई जन आवाज कार्यक्रम में। स्वागत यह। धन्यवाद अपने के। अपने भखर भखर काल्हि रिहा भेलिए जी, और रिहाई के चारू बगल एकदम विजय जुलूस नाहित निकलल है। जी। अखनी केहन महसूस भए रहल छै? जनता के बीच में अगर जाइ छियै तऽ अपना सब दुख सुख बिसरि के एकटा जनता के सेवक जोगा हम जनता के बीच में छियै, ओ हमरा सब जनता के बीच में गेलाके बाद महसूस होइत रहै छै। थानेश्वर जी, अखन फिलहाल जनमत पार्टी के संगठन विस्तार जे भए रहल छै, सप्तरी जिलामे एकर स्थिति केहन छै? जी, अपनेके सवाल ठीक छै। हमरा सबके 164 वार्ड के हमरा सबके जे छै से सब गठन कए कऽ ओकर अधिवेशन समाप्त कए कऽ गाँवपालिका नगरपालिका 9टा गाँवपालिका 9टा नगरपालिकाके जे हमरा सबके ओकरो अधिवेशन समाप्त कए कऽ हमरा सबके पुनः जे केन्द्रसँ निर्देशन दै छै ओहि हिसाबसँ हमरा सबके जनताके बीचमे रहै छियै। कहलियै अखन जते भी वार्ड छै हरेक वार्ड तक गठन भए गेलै। जी जी। तऽ हरेक जगह जे अहाँ सब गठन करै छियै तऽ मनमानी तरीकासँ गठन करै छियै कि एकदम लोकतांत्रिक विधि अनुसार? जी नहि, हमरा सबके जनताके कहिके कन्विंस कए कऽ ई पार्टीमे जे ककरो उठा कऽ लाबबै तऽ ओ काल्हि काम नहि देत, जे अपना इच्छासँ आबै छै ओ बलियो पक्ष होइ छै। तऽ हमरा सबके जे भी अधिवेशन केलिए तऽ खुलायाम केलिए, फील्डमे केलिए आओर जनता जमा भए कऽ हमरा सबके ओहि बीचसँ चुनिके अपन नेता कार्यकर्ता समाजके लेवलसँ देलकै, ओकरा हमरा सबके संगठित करलिए आओर अधिवेशन करलिए। एहिठुमा जे छै अहाँ सब जे नेतृत्व चयन करने हेबै वार्ड लऽ कऽ नगर गाउँपालिका हरेक स्तरमे, तऽ ओकर आधार की रहै? चयन जकर चयन जे केलियै आधार तऽ की छै? आधार तऽ हमरा सबके जे बुझिते छियै जे डॉक्टर साहबके मिशन जे छै ओहि आधारसँ ओहि चीजके फॉलो करनाइ, जनताके बीचमे देनाइ आओर जनताके बीचसँ सांगठनिक रूपमे ओकरा एकटा अपन निर्देशनके हिसाबसँ टीममे पार्टीके टीममे आबद्ध करनाइ। बहुत बढ़िया। खास कर कऽ जनौ कि पद वाला बात आबै छै, जी जी, कतौ अध्यक्ष के बात आबै छै, कतौ मेजर 5 के बात आबै छै, जी, कतौ न कतौ अखन तऽ जनमत पार्टी के आदमी अहू दृष्टिकोण से देखै छै जे सी के राउते के पार्टी छियै, जनता कहि रहल छै एक चांस सी के राउतो के मिलतै, तऽ एहि होड़बाजी मे मतलब गलत नेतृत्व चयन तऽ नहि होइ छै? जी नहि, गलत नेतृत्व चयन एहि दुआरे नहि होइ छै, हमरा सबके जनताके बीचमे गेलाके बादमे ओ होड़बाजी नहि कहियौ। अहाँ सबके एकेटा चीज की छै, जनता एहि पॉइंटपर आयल छै आब जे लास्टमे मधेशके ऑप्शन एकेटा रहि गेल छै, Janmat party doctor C K Raut, आओर ओ चीज जनताके ई आशा छै आओर जनता बीचमे जाइ छियै तऽ जनता हमरा सबके जे कार्यक्रम करा दै छै, सहयोगो 2 पैसाके दै छै आओर कार्यक्रम करा कऽ एकदम शान्तिपूर्ण अवस्थामे बैठके कार्यक्रमके बैठके सुनिके सफल कए दै छै। ताहिसँ हमरो आशा छै, हमराके पद्धति हिसाबसँ कहबै तऽ पद नहि, हमरोके मिशन आओर मधेश एहिमे प्रशिक्षण देल जाइ छै जे पदके कोनो आवश्यकता नहि छै। मधेश जे कानै छै अखनी, मधेशके अवस्था जे छै ओहि अवस्थाके लिए हमरा सबके जे हमरा सबके जे पदवला कहबै तऽ पदवला तऽ नहिए कहियौ, अखनी कोनो पदे नहि छै। हँ, जे मधेशके मुक्तिके लिए जे हमरोके एकटा नेतृत्व जे चुनै छियै ओ पद नहि छियै, मधेश मिशनके मधेशके जे समस्या छै ओहिपर गहन करैवला, छलफल करैवला, विचार करैवला लोकके हमरा सबके पद्धति हिसाबसँ एकटा दै छियै, कयल जाइ छै। ई एक्जैक्टली कहबै तऽ राजनीतिकमे एकटा अनूठो किसिमके पार्टी जनमत पार्टी, आदमियो बहुत ज्यादा रुचा रहल छै। एहि सन्दर्भमे अहाँ सब किसानके मांग लए कऽ अगाड़ी एलियै। जी जी। तऽ की छै किसानके मांगके पृष्ठभूमि? सबसँ कहबै अपने तऽ अखनी मधेशमे 85% लोक किसानमे आबद्ध छै। हमहूँ किसाने घरके एकटा, आब जे कहियौ, बस किसाने घरके। अहाँके उपनाम किसानो जोड़ल? हँ, जी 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 हमर ओ जनतेके देलहा नाम छियै। हमरा घरके नाम देलहा नहि छै, हमरा माय बापके नाम देलहा नहि छियै, ओ जनताके नाम देलहा किसानके छियै। आओर किसानके नामसँ हम प्रख्यात छै। जिलामे गाँव गाँव, घर घर लोक जे छै एकटा पहचान छै। आब किसानके बात कहबै तऽ किसानके पीड़ा, अहूँ एकटा किसानके बच्चा छियै आओर घरके परिवार छियै, आओर किसानके समस्यापर बेसी नहि कहबै तऽ ओहो ठीके छै। किए तऽ हर घर दर्दमे, हर घरमे, किसानके घरमे दर्द छै, जे पीड़ा किसान छातीमे दबाए कऽ राखने छै। लेकिन हमरा सबके एहि मिशनके लए कऽ चललियै तऽ चललियै, ठीक छै, चलैत चलैत चललियै। आब काम करैके पीरियडमे कतहु ने कतहु सब गोटेके एके रङ्ग काम नहि होइ छै। सब 100% नीके करै छै सेहो नहि होइ छै, 100% गलत करै छै सेहो नहि होइ छै। काम करैके पीरियडमे कतहु ई अहाँके ई सरकार जे छै, ई की कहै छै, राजनीतिक कर्ता जे छै, हमरा आरके एहिठाम मधेशेके काज, मधेशेके पार्टी, मधेशेके जे अपना कहै छै मधेशके पार्टी, जेना मधेशके पार्टी तऽ छेबे नहि करै, ओ अपना कहै छै मधेशके पार्टी, आ भए गेल छै अहाँके राष्ट्र पार्टी। ई सब की करै छै तऽ मधेशके मुद्दा जे पीड़ा, जे मधेशके मेन चीज छियै, ओकरा नहि फॉलो कए कऽ ओ मतलब दोसर ट्रैकमे चलि जाइ छै। तऽ हमरा सबके एकेटा चीज कहै छियै, कोनो भी देशके अन्नदाता छै किसान। अगर किसान अन्न नहि उपजेतै तऽ प्रधानमंत्री, राष्ट्रपतिके पेटमे कथी जेतै, तऽ कथी खेतै? तऽ सही बात। जी, अन्नदाता छियै जे देशके। किसान अगर सबल छै तऽ ओ देश नीक छै। हँ, किसान सबके मुद्दा अहाँ सब उठेलियै। जी जी आंदोलन अहाँ सबके हाईवे केंद्रित भए गेलै। जी जी कतौ कतौ अहाँ सब उदंड सेहो मचा देलियै। जी जी गाड़ीमे आगि लगा देलियै, गाड़ीमे तोड़फोड़ करि देलियै। तऽ ई तऽ शान्तिसँ बाहरके बात छियै ने? जी जी धन्यवाद अपनेके। सवाल नहि गेलै। हमरा सबके 14, 15, 16के हमरा सबके अरेस्ट केलकै भारतसँ। हमरा सबके जब तक हमरो कार्यक्रम हमरा सबके अपन कमांडमे छलै, तब तक हमरा सबके ने कतहु तोड़ फोड़, आगजनी कतहु नहि भेल छै। एकटा चीज, हमरा सबके 16के तक 11 बजेके अरेस्ट केलकै भारतसँ, आओर भारतसँ 11 बजे अरेस्ट केलाके बादमे 4 बजेके जाकऽ गाड़ीमे आर्जनिक भेलै। आर्जनिक भेलै तऽ हमरा एस पी साहब पुछबो केलकै बोला कऽ, कहलियै त्यो काम हाम्रो होइन, हामीलाई अरेस्ट हुँदाखेरि कसले गरेको छ, त्यसमा के हुन्छ भने एउटा के चिज के छ, त्यो त्यो के भने चाहिँ ऊ विपक्षीले बदनाम गर्नको लागि त्यो पनि गर्न सकिन्छ। हामीले त्यो थाहा छैन, कसले गर्यो, कुन ठाउँमा गर्यो, त्यो थाहा छैन। बात एना भेलै, अहाँ सबके जब अरेस्ट कऽ लेलकै, ओकर बाद आगजनी भेलै। ओहोमे ओ आगजनी के करलकै, इहो यकीनन नहि भेलै। कियाकि नहि। ई आंदोलन तऽ कतौ ने कतौ आम जनता के आंदोलन भए गेलै। जी हँ भए सकै छै अहाँ सबके अरेस्ट करलकै, ओहिमे ओ व्यक्ति सब आवेगमे आबि कऽ हमर नेताके अरेस्ट करि लेलकै, ओहिके चलते आगजनी करि सकै छै, या विरोधी पार्टी भए सकै छै जे आंदोलनके। नहि नहि, तेना तेना नहि छै। सबसँ पहिने हम कहै लए चाहै छी, हमरा सबके आओर अपन जिलाके बात, अब हम जिला अध्यक्ष छी तऽ जिलाके कमांडिंगके हिसाबसँ कहै छी जे हमरा सबके कार्यकर्ता आगजनी नहि केने छै। आओर कथी 17 गतेके कि 18 गतेके अहाँके न्यूज टुडे देखन, अज्ञात व्यक्तिले गरेको, तऽ इहोसँ प्रमाणित कि जे हमर कार्यकर्ता ओतेक उदण्ड नहि छै, निर्देशनसँ बाहर जायवला नहि छै। एकटा कथी तऽ महान व्यक्तिके पार्टी निर्माण केलहा पार्टी छियै ई, आओर हमरा सबके महान वैज्ञानिकके एकटा कार्यकर्ता छियै। उदण्डतापन हमरा सबमे नजर नहि देखा पड़ै छै, से हमरा आशा दिलाबै छी। जते भी चीज करै छै सब शान्तिपूर्वक। शान्तिपूर्ण, हँ जी। लेकिन शान्तियो पूर्वक आंदोलन के दबबै के लागी कतौ लाठीचार्ज करि दै छै। पोरताहाके घटनाके देखल जाउ तऽ ओहि जगह गोली चला देलकै। तऽ ई अहाँ सबके केना लागै छै, कोनो राजनीतिक दल उसका के ई करबै छै कि प्रशासन अपने एक्शन लै छै? ओ जी नहि, ओहिमे की होइ छै अहाँके, देखियौ, सबसँ पहिने मेन बात की छै, लाठी चार्ज, लाठी चार्ज जे के करै छै, जकरा अपना माटि पानिसँ दाया माया नहि छै, अनुहार अलग, भाषा अलग, सब चीज अलग, ओकरा एहि मधेशके जनतासँ, माटि पानिसँ कोनो आवश्यकता नहि छै। ओ की करै छै, ने पुरुष बुझै छै, ने बुजुर्ग बुझै छै, ने विद्वान बुझै छै, ओ एकेटा चीज बुझै छै, दमन। आओर हमरो शान्तिपूर्ण आन्दोलनके गलत ट्रैकमे लए जाइके प्रक्रिया प्रशासने करै छै, हमरा सबके नहि करै छियै। हमलोग लाठियो मारै छै, हटै छियै। हमरा सबके कथी तऽ निहत्था रहै छियै। हुनका सबके हाथमे, ओहि पुलिस प्रशासनके हाथमे बन्दूक रहै छै, आँसू गैस रहै छै, दुनियादारी रहै छै। ओ देखबै रबड़के गोलीके नाम कहै छै, प्रहार करै छै, लेकिन गोली कथीके प्रहार करै छै? तऽ राइफलके गोली प्रहार करै छै, ए बी सी डी जे भी गोली प्रहार करै छै। आओर अहाँ एहिसँ अगिलो 6 महीनाके आन्दोलन जे देखने हेबै 72के आन्दोलनमे, तऽ ताकि ताकि कऽ माथामे गोली मारै। आओर कतहु ई नियम नहि छै आन्दोलनके माथामे गोली मारनाइ, ओ चीज हमरा अहाँके बीचेमे छै। लेकिन हमरा सबके एकेटा चीज कहब, आन्दोलनके गलत ट्रैकमे लए जायवला काम हमरो कार्यकर्ता नहि, हमरो नेता नहि, बल्कि पुलिस प्रशासन एहि चीजके करै छै। महिलापर लाठी चार्ज करै, दुर्भाग्य बात छियै। इएह आन्दोलन अगर काठमाण्डूमे होइ छै तऽ पानि दै छै, आँसू गैस छिटै छै, एहिठाम देखबै अहाँ गोली प्रहार करै छै। ई निर्देशन कतऽसँ आबै छै? ओकरो ओकरो सेक्टरके चीज छियै। लेकिन ई तऽ कतौ ने कतौ बड़का विभेद एतै से नजर आबै छै ने। जी जी। काठमांडू में होइ छै तऽ पानि के पोखरा दए कऽ स्वागत करै छै। जी जी जी। मधेश में आबै छै तऽ कहै छै रबड़ के गोली मारै छै, लेकिन राइफल के गोली मारि दै छै। जी जी। तऽ ई विभेद के अहाँ सब कोन दृष्टिकोण से लै छियै? ई विभेद तऽ एकदम विभेद जे कहबै तऽ ओकरा सबके एकेटा चीज की छै, मधेशसँ लेनाइ देनाइ कथी छै? तऽ मधेशमे रहि कऽ खेनाइ लूटनाइ। अगर हमरा सबके अधिकार माँगै छियै तऽ ओकरो ई होइ छै जे हमरा सबके आब पीड़ा आबैए, पीड़ा हमरो आरके तरफ छै, तऽ ओकरो तखन पीड़ा बुझा पड़ै छै। तऽ ओ की करतै? दमन करत, लूटत। अखनिए एहिठिनका अवस्था, जिलाके अवस्था देखबै तऽ किसानके अखनी आशा नहि छै हमर अनाज जे जे खाद देलियै हमर अनाज पौरका जकाँ उपजतै, ओ आशा कतहु नहि छै। आओर एकटा चीजके जे सरकारके, दमनकारी सरकारके, हमरा सबके जे खाद दै छियै ओहि खादके अहाँके ग्रेड की यऽ, ओ माटिमे केहन माटिमे केहन उपजतै, ओ चीज नहि छै। लेकिन छै एहिठिना की जे ओहूमे भ्रष्टाचारी, नीचाँसँ लए कऽ ऊपर तक भ्रष्टाचारी, कमीशन खोरी काम एहि सबके करै छै। आओर किसान अखनी किसानके बुझियौ तऽ 50% आशा जे छै हमर अनाज आगू साल जकाँ नहि उपजत ओ खादके चलते। आब एकटा चीज हम अहाँके कहै छी, सब डाटा खेतके जमीनके अगर सरकार लग छै ओहि हिसाबसँ खाद उपलब्ध होइके चाही। हम गहूँम बुनै लए खेतमे जेबै तब अखनी खाद उपलब्ध करबै तऽ किसान कतऽ जेतै? तऽ सब चीज लै छियै, हमरा सब प्रकारके कर लै छियै अहाँ एहि किसानसँ, एहि मधेसी जनतासँ। अधिकार तऽ माँगैवला ठाम तऽ नेपाल सरकार लग छै, लेकिन नेपाल सरकारके नजर मधेशके ऊपर देखैवला नहि नीक नजर छै। ओ चीज हम कहै लए चाहै छी अपनेके। जनता मरो हँ मतलब नहि छै। जी नहि। हमरा कर चाही। जी नहि, हँ कर चाही। हमरा मधेश चाही, मधेसी नहि चाही। जी नहि, मधेशके अर्थ चाही, मधेशके पैसा चाही। आओर मधेशके न जनतासँ मतलब छै, ने मधेशके भूमिसँ मतलब छै ओकरा। किसान के अन्न चाही, किसान नहीं चाही। जी नहीं, किसान के अन्न चाही। एकटा बात कहू, एहिसँ 25-50 वर्ष पहिने ई मधेशके धान, हम ओहि किसान परिवारके छियै जे बैलगाड़ी पर लौट कए कऽ निर्मली तक हमरो के किसानके धान व्यापार होइ छलै। लेकिन अखुनका अवस्थामे हमरो के पेट भरि तक नहि अन्न आबि रहल छै। तकर दोषी के? तऽ ओ सरकार। ओकर दोषी के? एहिठिनके व्यवस्था। ओकर दोषी के? एहिठिनके शासन प्रशासन। एहि चीजके लिए हमरा सबके चाहै छियै अगर ई सुधार नहि करतै एहि सम्बन्धमे तऽ हमरा सबके शान्तिपूर्ण आन्दोलनसँ एहि सरकारके घोड़ा टेक कऽ डॉक्टर साहबके सङ्गे वार्ता कए कऽ बैठऽ पड़तै। एहिठिनके किसान जे छै, किसानो बुझि गेलै आब सब बात जे एहिठिनके इएह टा उपाय छै आब हमरा सबके ई मुक्ति दियाबैवला चीज एकटा सी के रौतपर आशा छै ई दिएतै, ताहिपर किसानो ढुक कऽ भए गेल छै। अहाँ लगायत 6 आदमीके 16 गते जी। अरेस्ट करलकै। जी जी। हिरासतमे राखलकै। जी जी। हिरासतमे कोनो किसिमके दमन शोषण? आब कहबै अहाँ तऽ अरेस्ट करलकै, हमरा सबके आन्दोलनो ने शुरू रहै आओर ओहिमे देखलियै कि 2टा प्रशासन खाली देखा देखा के नाम फल्लाँ ओ छै, फल्लाँ ओतऽ बैठल छै, चिल्लाँ ओतऽ बैठल छै, न हमरा हाथमे मसाल छै, न हम टायर बारने छी, न कुछो छै। आ पकड़िके आ सीधे की करलकै तऽ थानामे जाके बन्द करलकै। आओर 17 गोड़ाके पकड़लकै, जाहिमे एकटा महिला सुशीला यादव ओहो छलै, हमरोके केन्द्रके महिला अध्यक्ष छियै, ओकरो पकड़लकै बेचारीके। लेकिन फिर भी हमरा सबके ओहिमे की केलकै, चुनि चुनि कऽ किछु आदमी जे कमांडिंग कए रहल छै ओहि कार्यक्रमके, आन्दोलनके, ओहि आदमीके पकड़ि कऽ लाबि कऽ राज विराजमे राखलकै। ठीक छै, राखलकै, लेकिन हमरा सबके एकेटा जे एस पी साहबके देखलियै एकटा। आब थुनुआ तऽ थुनुआ छियै, थुनुआमे तऽ कहबै हमरा जे ओपन चीजमे तऽ नहिए भेटतै। थुनुआमे तऽ आब शारीरिक टॉर्चर नहि भेलै, शारीरिक टॉर्चर नहि केलकै, लेकिन मानसिक तऽ हमरा सबके भेलै। हमर आन्दोलन आइ कहै छै ट्रक मारि लगा देलकै। अगर हमरा सबके आशा करी ट्रक बाहर रहितै हमरा सबके तऽ ओहन घटना कोइ नहि करऽ सकतै, किया तऽ हमरोके मतलब आन्दोलन कमांडमे रहितियै। लेकिन आगि लगा देलकै कोइ, आब थुपार दे हमरोके ऊपरमे, ओ हमरोके ककरो स्वीकारिए नहि सकै छियै, हमरो केने नहि छै, स्वीकारबै कथी लए। आओर भीतरके बात जे कहबै तऽ एस पी ओ साहबके एकटा आब पहाड़ी मधेशी अलग सेक्टर छै, लेकिन व्यवहार एकटा अलग चीज छै कि सी डी ओ साहबके व्यवहारके हिसाबसँ हमरा सबके करीब करीब ठीक ठीके रहलै। मतलब भीतरमे कोनो किसिमके दमन शोषण जी नहि, तेहन किसिम जी नहि, नहि नहि नहि। ई आंदोलन के कमजोर करे खातिर जे मेन कैडर के बंद कर देबै, आंदोलन नियंत्रण से बाहर भऽ जेतै, जनमत पार्टी बदनाम हेतै, एहि डिजाइन में अहाँ सबके अरेस्ट करना रहे। जी जी। और अरेस्ट करैके सवाल एकटा और की छै, 11 गतक हमरा सबके कार्यक्रम हनुमान नगर कंकालनीके 10 गतक 11 नंबर वार्डमे रहै। हमरा सबके शांतिपूर्ण मतलब एकटा जे छै से कोन सभा कए रहल छियै, ओहि दिनके जीतल महिनारायण यादव आब कार्यक्रम नेता छियै अपने, तऽ नेताके सम्बन्धमे तऽ कोइ भी मंच पर किछो नीक बेजाय तऽ बोलै छै, जे केना छै तऽ बोलै छै। ओ आवेशमे आबि कऽ घरेलू हथियार लए कऽ हमरा ओ प्रहार करलकै, लेकिन ओहिठाम देखलियै कि तऽ प्रहारो करैत बा ओहिठामके पुलिस प्रशासन जे रहै ओकरा किछो नहि कए कऽ ओहिना हाथमे देखने हेबै अपने सबके जे कि जे अथी नेटपर ओकरा हाथमे हाँसू छै, लेकिन एकटा जनप्रतिनिधि छै, जीतल लोक छियै, जे जनता एकटा सामान्य पद देने छै, लेकिन एहिठिना छै कि तऽ पद की छियै, जनता की छियै, ओकर क्राइटेरिया की छै, ओ बुझि नहि रहल छै। की करै छै तऽ पैसा दै छै, वोट लै छै, एहिके बीचमे ओकरा कोनो सम्बन्ध नहि रहै छै। जनताके की होइ छै, हमरा की करऽ पड़तै। एकटा चीज आओर कहब, एहिठिनके कहै छै वार्डके अध्यक्ष सबके अखनी 4 टका सैकड़ लगानी पैसा लगा रहल छै, ओ पैसा ओकर छियै तऽ जनताके पैसा छियै, आओर जनताके पैसाके गलत ट्रैकमे काम करनाइ मतलब तऽ जेना तेना नहि नीक भाषा नहि कहितो नहि नीक लगैए हमरा, लेकिन ताहि हिसाबसँ कहै छी जे ई चीज जनप्रतिनिधिके करनाइ सरासर गलत छै। एकटा चीज आओर कहै छियै, सरकार जे चलै छै, जे नेता छियै, कार्यकर्ता छियै, जतेक ओकरा सुख सुविधा छै ओ जनता करके पैसा छै, ओ नेताके बुझैवला चीज छियै, बशर्ते नहि बुझै छै। कथी लए नहि बुझै छै तऽ ओकरा राजनीतिक करैके एकटा ढङ्ग जे कहबै प्रक्रिया ओ अवगत नहि छै। आओर एकेटा की छै, एहिठिनके नेता जे कहै छै हम मधेशी नेता छियै, ओ मानसिकता की छै, हम वोट अगर कीनै छियै तऽ हम बिकबै, हम कमेबै, ओहि आधारसँ एकटा एहि की कहै छै चुनावके एकटा व्यवसायके रूपमे ईसब यूज करै छै। आओर एहिठिना की होइ छै, मधेशके धरातलमे पारने छै, जनता त्रैमाममे छै। मतलब जे एकटा देश विकास के लागि राजनीतिक होना चाही, जी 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 हाँ, समृद्धि के लागि जी, जी, राजनीति हाँ, होना हाँ। चाही, रोजगारी के लागि राजनीति जी, जी, होना चाही। जी, जी। उ व्यापार जी गत तरीका से भऽ रहल छै। जी, जी। हम वोट किनै छियै पैसा दऽ कऽ, जी। हमर वएह शैली रहतै, हाँ, जी, जी। सामंत शैली। हाँ, आब सामंत शैली की कहबै, हाँ, अहाँ हमरा सब हम पैसा दै छी, अहाँ वोट दै छियै, 5 साल तक हम कुछो करबै, अहाँ साइलेंट अवस्थामे रहऽ पड़त। अहाँके अपनो अधिकार हमरासँ माँगैके औकात नहि रहि जायत। ओ जे कहै छियै, आओर एकटा चीज कहै छियै जे निमखासँ बुद्धि नहि छै, जे अपना सबके एकटा दलित परिवारमे कहै छै शिक्षाके अभाव होइ छै, लेकिन हम नेता एकटा अपना बुजुर्ग जे कहै छियै ओकरा कीनै लए जाइ छियै तऽ सबसँ पहिने नेताके बुझऽ पड़तै ई कीनैवला चीज नहि छै, कोनो कोनो चीज बुझाबैवला छै, कथीके वोट छियै, चाहे स्थानीय वोट छियै कि एम एल ए के छियै कि एम पी के छियै, कि ई वोट कथी लए अहाँ दै छियै हमरा, कि ओतेक बुझबैके छुट्टी नहि छै। बुझबैके छुट्टी ओकरा कतेक छै, अहाँ अपन परिवारमे कतेक आदमी छियै, तऽ 5 परिवार, तऽ 5 परिवार आदमी 10,000 टाका जे वोट देबै ने तऽ नहि हजूर हमरा दोसर पार्टी तऽ 15,000 दै छै, तऽ हम 15,000 दै छी वोट दिअ, तऽ ओ करै छै कि 15,000 टाका दए कऽ वोट लै छै। आओर एकेटा की छै, हम अहाँ कहबै जनता सादा कागज चाहे लिखबै कि ओ प्रतिनिधि जे बनै लए जा रहल छै ओकर जिम्मा छै, ओहि सतहपर हम की लिखबै, लेकिन लिखैके जे चीज से नहि लिखै छै, जएह मन होइ छै सएह लिख दै छै, ओ नेताके गलती छियै। नेक्स्ट टाइम अहूँ सब चुनाव हेतै, वोट मांगै लए जेबै, दोसर आदमीके तऽ तरीका पता छै, अहाँ सबके तरीका की रहत? हमरा सबके तरीका सीधा तरीका छै। हमरा सबके अखनो कार्यक्रम करै छियै तऽ जनताके कहै छियै कार्यक्रममे चलू, अहाँ सब, अहाँके अधिकारवला बात भेटत। एहिठाम किछु कतहु कतहु जाइ छियै तऽ लोकके की केने छै, ई संसदवादी सब की कहि देने छै, ट्रैक्टर सवारी, दारू मांस, एकरो की करना छै, एकटा टमटमके घोड़ा जकाँ यूज करना छै, ओ वएह चीजके की करना छै, ओ सब अपना मानसिक दिमागमे भरि लेने छै। हमरा सबके कहै छियै अहाँके अगर ई आन्दोलन छै, अधिकारी आन्दोलन छै, चलू, तऽ कोनो कोनो ठाम ओ सवाल उठै छै, लेकिन सगठे ई सवाल नहि छै। आब की भेलै तऽ जनता जे छै से आब जनताके गाँव गाँवमे जेना अपने जकाँ युवक एकटा आओर हर गाममे युवक छै जे जनताके की चाही कहिके ओहि खातिर आन्दोलन कर। अखनिए देखबै हमरा सबके कोनो आन्दोलन करै छियै, केहनो मतलब कार्यक्रम करै छियै, मंचिंगके कार्यक्रम करै छियै, दोसर पार्टीके अग्नि जी उड़ै छै, ई सब पैसा कतऽसँ लाबै छै? हम धन्यवाद दै लए चाहै छी एहिठामके जनताके। कहलहुँ फेर कहै छी, जनता पैसा दै छै, चन्दा दै छै, जनता अपन गाड़ी कए कऽ, अपन सवारी कए कऽ, अपन घरसँ अन्न खाए कऽ कार्यक्रममे आबै छै। ओ एकेटा ओकरा महसूस की होइ छै, ई हमर कार्यक्रम छियै, हमर आन्दोलन छियै। आओर किछु लोक जे हमरोके आन्दोलनमे जे गाँव घरपर ओ अवरोध करै लए जाइ छै, ओ अवरोध जनता आब कहाँ मानि रहल छै? तऽ देखबै तब कोनो टा कार्यक्रम करै छियै तऽ हमरा सबके एहि मधेसी पार्टी जे अपनाके कहै छै, हमरो कहै छियै, तू केहन फील्ड रोजै छी आ तू हमरा कोन फील्ड दै छी? तू कतेक छोट रोजबी, कतेक हमरा नमहर दै छी? हमरो के ओके छियै, लेकिन तोँ छोटका फील्ड भर, हम बड़का फील्ड भरिके देखा दै छियौ। जनता हमर साथमे छै। ओ बोलौसँ तू कहै छी जनता हमर साथमे छै, अगर ओकरा औकात छै तऽ गाम गाम जाकऽ घूमऽ, घर घरमे, जन जनमे सी के रथ बैठ गेल छै, जकर परिणाम आम सभा। जी जी हाँ, आम सभा देखल जाइ छै। जी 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 जे फील्ड में एकटा सेल्फी के हाँ। लाइन लिख जाइ छै। जी जी हाँ। आदमी हाँ। ताली कम बजबै छै, जी, वीडियो रिकॉर्ड ज्यादा कर। आब एकटा चीज के अपनेके, एहि जिलाके महदेवाके डॉक्टर साहबके जन्मभूमि छै आओर एहिठिनके लोक, ओकरा गामके लोक हुनका सङ्गमे सेल्फी लै लए हमर गाम आबऽ। आब एकटा चीज कहै छी, कतेक उदारवला बात छियै। आँय, हमरो अहाँ गाँवसँ नजदीकेमे छै। हम एकटा चीज कहै छियै सप्तरीवासीके, हमरा सबके एहन भूमिमे पैदा भेल छियै जे आइ देखियौ एहि भूमिके, एहि सप्तरीके, ओहि महदेवा गाँवके आइ विश्वमे एकटा पहचान देलकै डॉक्टर साहब। आओर ओ पहचान जे देश विदेशमे सगठे सप्तरीके महदेवा गाँवके वैज्ञानिक डॉक्टर सी के राउत जे छियै। आओर एकटा चीज अखनी देखबै तऽ डॉक्टर साहबके लोग देखै लए, हमराके देखलियै जे डॉक्टर साहबके लए कऽ जाइत रहियै जे घास काटै महिला सब घास बोरा छोड़िके आ दौड़बर दै। आब ओकरा गामके लोग ओकरा देखै लए कतेक, मतलब कथी छियै? तऽ ओ एकेटा कहबै तऽ साधारण व्यक्ति हमर डॉक्टर सी के राउत नहि छियै। साधारण व्यक्ति जे कहबै तऽ ओ नहि छियै, जे ओकरे गामके लोक ओकरा देखै लए तरसै छै, ओकर पहचान छियै जे सी के राउत साधारण व्यक्ति नहि छियै। हमरोके महसूस कए लेलियै, एहन ओहन व्यक्ति डॉक्टर साहब नहि छियै। आओर ओतेक सुख सुविधाके त्यागि कऽ अखनी लोक बेटाके पढ़बै छै, लिखबै छै, मन्त्री बनै छै, अमेरिका, जापान, ऑस्ट्रेलिया पठबै छै। आँय, आओर ओ महान व्यक्ति सब चीजके छोड़ि कऽ 24 बेर थुनामे जेनाइ, टाङ्ग तोड़ेनाइ, आइ गाम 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 पैदल चलनाइ, आइ महान व्यक्ति छियै, एना ओना व्यक्ति नहि छियै। ताहिसँ हमरा सबके एकेटा चीज कहै छी अपनेके जे मधेशके जे माटि छै, पानि छै, एकेटा मुक्ति आब डॉक्टर सिगेरो दिएतै। आओर मधेश कानै छै, लोर पोछैवला व्यक्ति एकेटा डॉक्टर साहब छियै। एहि मैटरपर क्लियर छै हमरा। ई चीज जनता के स्नेह, जनता के प्रेम जी, जी, से जी। क्लियर होइ छै। जी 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 आगामी चुनावी एजेंडा अहाँ सबके की रहत? चुनावी एजेंडा कहबै तऽ चुनावी एजेंडा जहिना जे नेपाल सरकारके विधि छै ओहि अनुसार हमरा सबके ओहि विधि अनुसार जाइए पड़तै। लेकिन चुनावी विधि जे कहबै तऽ हमरा सबके एकेटा चीज कहै छियै, हमरा सबके पैसाके कारोबार न करबो न करऽ देबो। हमरा सबके युवा दस्ता तैयार करने छियै। कथी लए? युवा दस्ताके अलग अलग काम छै जे अहीँके गाँव यऽ, अगर पैसा लए कऽ ढुकतै ओकरा पकड़, पत्रकार सम्मेलन करा, ओकरा भ्रष्टाचारीके नेम लिस्ट दए कऽ ओकरा पर नेपाल सरकारके कानूनके हिसाबसँ कार्रवाइ करऽ। ताहि हिसाबसँ पैसावला कारोबार नहि करू। अहाँ एकटा चीज कहै छी, आब देखियौ, आब हम जमीन बेचै छी, अहाँके दए दै छी, हमर जमीन चलि गेलै, भोटो नहि भेलै तऽ होइ छै कि अपना आरमे ईर्ष्याके चीज की होइ छै, जे जितलै ठीक छै, जे हारलै तऽ ओ की करै छै? कोइ जीतै छै, हारै छै, एकटा फर्स्ट, एकटा सेकेंड होइ छै। जे सेकेंड रहै छै, जे हारि जाइ छै, जेहो भोट देने रहै छै तकरो आ जेहो नहि देने रहै छै तकरो, मतलब मुल्कके फहर फहार गारि, ओकर 5 साल सामांग तक गारि पड़ैत रहै छै ओकरा जनताके। आ जे जीत जाइ छै तकरा 2-4 महीनाके बाद की करै छै जीतलहा लोक? ओकरा माइए बहिन कथी लए गारि पड़ै छै? अभद्र गारि तऽ कथी लए पड़ै छै? तऽ जतेक ओकरा सङ्ग कहना बाचा केने रहै छै चुनावके समयमे, ओ तऽ पूर्ति नहि होइ छै। आ पूर्ति जे नहि हेतै तऽ ओ जनता तऽ गारि पढ़बे करतै। तऽ पूर्ति केनाके नहि होइ छै? तऽ हम अहाँके जे कहै छी, परतन्त्रमे छी हम अहाँ। कहलकै परतन्त्रमे कहै छै सुख कि पर अधीनमे सुख सपनो नहीं। हम पर अधीनमे छी तऽ हमर नेतो पर अधीन अधीनमे छै कतहु ने कतहु। एहि चीजके बुझऽ पड़त अहाँके। ताहि दुआरे हम कहै छी जे पर अधीन जँ रहबै, अहाँके कहियो कल्याण नहि यऽ। आओर ओ सब जतऽ अहाँ जाइ छियै, जकरा अहाँ मानै छियै ओ अहाँके नहि मानै, अहाँ खाली अहीँटा मानै छियै, अहाँके नहि मानलक तऽ ओहिठाम की बुझबै, ओहि चीजके महसूस करू अहाँ, से महसूस नहि करै छै, ई सब करै छै। आइ देख लियौ 22टा जिलाके मधेश 8टा जिलामे सीमित छै, आओर 8टा जिलाके मधेश तऽ नहि छियै, आँय, आओर 8टा 22टा जिलामे 17% भूभागमे हमरा 51% 3 पॉइंट मधेसी जियै छियै। आओर बात करै छै समावेशीके, समानुपातिकके, दुनियादारी कहाँ तऽ कते परसेंट एहिठामके मधेसी पुलिसमे छै, कते सशस्त्रमे छै, कते अहाँ कर्मचारी छै, कहाँ छै? तऽ खाली की छै हमरा आरसँ चुनावके समयमे मतदाता आ चुनावके बादमे करदाता, मतलब व्यापार चलि रहल। जी हाँ हाँ, एकदम क्लियर। जैसे प्रॉफिट छै हम वही। हाँ जी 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 हाँ। एहिटा एकटा चीज, पढ़ल लिखल लोग अखनी देखियौ, हम भरखर काल्हिखिना जे थूनासँ मुक्त भेलियै तऽ ओहिठाम देखलियै युवा सबके, मतलब एकटा रूममे 19टा 23टाके युवा, जेना गाय बकरीके नहि राखै छै लोगे पर लोग, तहिना राखने युवक सबके देखलियै हम। आब कहबै अहाँ युवक सब गलती छै तऽ युवकके रोजगार नहि देतै, ठीक छै, हमरे बाल बच्चा छै, पढ़ेलियै लिखेलियै, ओकरा अगर नहि देबै रोजगार, काममे नहि लगेबै तऽ ओ की करतै, गलत ट्रैकमे चलि जाइ छै। गलत ट्रैकमे जाइ छै तऽ लोक कहै छै तोहर बेटा तऽ एना करलक, तोहर बेटा तऽ एना करलक। ओ व्यवस्थाके गलती छियै, हमर गलती कहाँ छै? हमर कर्तव्य जे पढ़ा जन्म देलियै, पोषण पालन पढ़ा लिखा देनाइ, लेकिन सरकारके तऽ व्यवस्था करऽ पड़तै। तऽ सरकार व्यवस्था की करत? अहाँके एहिठाम पहाड़सँ लाबिकऽ लोकके नौकरी दए दै छै, जे नौकरीके अधिकार हमर अहाँके छै ओहिमे पहाड़िया सबके लाबिकऽ राखि दै छै। लेकिन हमर अहाँके बाल बच्चा कतऽ जेतै? तऽ गलत ट्रैकमे जेतै। आँय, तऽ ताहिसँ ओकरा ओहि चीजसँ कोनो मतलब छै। अहाँके एकटा चीज कहबै तऽ ओहिठामके दशा जे देखलियै ने हमराके, तऽ आत्मा कानै। आखिर मधेसी छियै ने, मधेसीके बच्चा छियै ने, पढ़ल लिखल लोकके देखलियै ओहि खोरमे, तऽ हमरा सबके देखियै छगड़ आत्मा कानै, ई की भए रहल छै मधेशमे? आइ कथी काल्हि काल्हिके अगर नहि सचेत एहिठिनके जनता नेता तऽ कौलका आबैवला जे भविष्य छै ओ तऽ आओर अहूसँ जे अन्धकारमे चलि जेतै। हमरा सबके देखियै आत्मा कानै ओहिठिना की ओहन सब भीतरी गेलाके बाद किछु ने किछु अनुभव भेलै। मधेसीके एकेटा चीज कहै छी, मधेसीके मुँह देखैत ओकरा सबके ई लागै छै दमनकारी नीति जे छै ओहिके अधीनमे राखि कऽ दमन करै छै। अंतिम समाधान की हेतै एहि समस्या सबके वास्ते? एकेटा अंतिम समाधान छै, हम एकटा चीज अहाँके आओर कहै छी, अंतिम समाधान लोकतंत्रमे जे चुनावी प्रक्रिया छै, अगर हम अहाँ 51% मत दए कऽ मधेशके बचेबै तऽ बचतै, आओर मधेसी बचतै। मधेश नहि रहत तऽ मधेसी कतऽ रहबै? नहि तऽ काल्हि आबैवला अहाँके भविष्यके उपनिवेशके जिन्दगी जियऽ पड़त। हर चीजपर लगाम लगा दू। आइ देख लियौ अहाँके जेना की कहै छै नवलपरासी, बाँके, बर्दिया, हम सगरे घुमल छी, ओहिठिनके जे मधेसी थारूके अवस्था देखबै ने तऽ केना ने केना बुझा पड़त, मुँहपर एको बेर हँसी नहि, एकदम जिन्दगी गुलामके जिन्दगी जियै छै आओर कोनो ओकरा मुँहपर हँसी नहि छै। आखिर एकटा चीज कर लगान तऽ ओहो लगबै छै ने। आ एकटा चीज कहै छी, सप्तरीके जनसंख्या 6.75 लाख समथिंग, आओर मनांग मुस्तांगके जनसंख्या अगर अध्ययन करबै तऽ मनांगके जनसंख्या 6538 छै। आओर कोनो भी देशके स्टेटके सम्पत्ति जनता होइ छै, कर होइ छै। आब कहू हम अहाँ 1 टकाके जमा करलियै तऽ 7 लाख जमा केलियै, 1 टका जमा केलकै 7000 जमा केलकै, लेकिन ओहिठिनके विकास, ओहिठिनके वृद्धि, ओहिठिनके शिक्षा हमर अहाँसँ अलग सिस्टममे छै। हम एकटा महसूस आओर करै छियै, एहिठिना 2टा देश जकाँ हमरा सबके कानूनोके डिवाइड करने छै आओर व्यवहार करने छै। सब किताब में सेम चीज लिखल छै, व्यवहार में दुई रंग चीज। जी जी हाँ, नहीं किताब में लिखल छै, क्या कहू किताब में केना के नहीं लिखल छै। आ एकटा देखियौ अगर फेस पर ई सब डिवाइड करै छै जे कारी लोग जे होइ छै, हम एकटा चीज कहै छी, हमरा सबके डॉक्टर साहब कार्यक्रम जनकपुरमे जे पकड़ने रहै तऽ ओहिमे मधेसी पुलिसोके पकड़िके थुनि देने रहै। आब कहू मधेशके पुलिसके थुनि देनाइ अनुहार पर रंग पर विभेद कए कऽ पुलिसोके थुनने रहै, ओहिसँ एकेटा चीज बुझै छै जे कनि कारी होइ छै, हँ, जकर कनि मतलब रंग पर भेदभाव, ओ मधेसी, हँ मधेसी, हँ मधेसी छियै, ओकरा पुलिस रह कोइ रह पकड़ि कऽ थुनि देलकै। अहू चीजके ने मधेसी नेताके अनुभव करऽ पड़तै, ई से तऽ अनुभव नहि करै छै, अनुभव किछो नहि करै छी। आब कहै छी कथी कहब मधेसी नेता सबके तऽ नामो कहैत हमरा लाज होइत रहैए कखनो कखनो, कखनो जाकऽ बाबूराम भट्टराई गर्दनमे लटकि जाइ छै, कखनो कोनो चलि जाइ छै, कखनो कोनो चलि जाइ छै। 6 महीना आन्दोलन करलकै, गैस पेट्रोल डीजल बसपर काठमाण्डू पठेलकै। आँय, ताहि समयमे एकटा सिलिण्डर ने नेपालके पुलिस रोकै, कतहु लए कऽ जाइ तऽ ओ बुझि जाइ ई तऽ जा रहल छै कतऽ, हमराके मतलब गिरहत लग। तऽ ओ नहि, अखनी हमरा सबके अगर एकटा बहिनके बेटीके विवाह छियै तऽ 2टा सिलिण्डर नहि लाबऽ देत, आ ताहि समयमे ट्रकके ट्रक ट्रैक्टरके ट्रैक्टर सिलिण्डर जाइ। एकर दोषी के? वएह ने जे अपनाके मधेशी आन्दोलनकारी कहलकै, 56 टाके मरा देलकै। आ जाके देखू ओहि जकरा मरा देलकै, जकरा शहीद कहै छियै अहाँ, शहीद कए कऽ आ शहीदके तऽ शहीदके व्यवस्थित करऽ पड़तै ने, ओकरा घरमे रोजगार दिअ पड़तै, ओकरा घरमे शिक्षा फ्री दिअ पड़तै। तऽ शहीद कए देलकै, मही बाँटै लए भिड़ गेलै। अखनी रघु मंडल, रघु रजक छलै मधुबापुरके, आँखिमे गोली लगल रहै, धरानमे जाकऽ इलाज करैके प्रक्रियामे मरि गेलै, लेकिन ओकर परिवारमे जाकऽ भैँस दै छै। भैँस तऽ नहि दिअ पड़तै ने, ओकरा तऽ शिक्षा रोजगारसँ जोड़ि दिअ पड़तै। आब दै छै भैँस, भैँस दैके मतलब की? हमर धियापुता नहि पढ़लक, भैँस चराबऽ से तऽ ओ तऽ आब एकटा औटके नेताके ओ चीजके महसूस करैवला चीज छियै। आब तऽ की कहबै, हमरा तऽ उखान बीचमे चलि आबै छै, कहै छै भैँसके बाजे, भैँसके आगे बीन बाजे, भैँस करऽ पजबै, तऽ ई तऽ हमरो अहाँके भैँस बुझै छै मधेशीके। ताहि दुआरे एहि कष्टके केना हटतै, अहाँ अपनो एहि प्रक्रियासँ कनि एहि चीजके फॉलो करियौ। हमरा आरके मीडिया चौथा आँखि होइ छै, जनताके आँखि होइके चाही। एहिठिना की भए गेल छै, जनताके नहि सत्ताके, गलत सत्ताके आँखि भए गेल छै। हमर प्रयास हरदम वएह रहैया जी जी जे वॉच डॉग ऑफ सोसाइटी के कहि कऽ मीडिया के चिन्हल जाइ छै। जी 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 मीडिया के मार्फत से आवाज विहीन के आवाज बनि दियौ। जी जी पैसा कौड़ी तऽ दोसर चीज छियै, जी जी लेकिन जे अहाँके कर्तव्य और अधिकार छी ओकरा फॉलो करू। अपना सब कार्यक्रम के अंत अंत के ओर चलि एलियै, जी। अंत में कुछ कहै लए चाहबै जनता? जी, हम एकेटा चीज कहै लए चाहब, मधेश अगर समृद्ध बनतै, हम वहाँ व्यवस्थित और समृद्ध बनबै। और मधेशमे एकटा चीज देखियौ अखनी जे रोड सबमे काम होइ छै, रोड सबमे काम होइ छै तऽ ओहि रोडके मालिक जकर घर लग छै तकर से छियै, लेकिन रोडमे जे काम होइ छै अगर कोइ पूछै लए जाइ छै तऽ ओ की केने छै, नेता सब अपन आदमी देने छै, कहै छै तोरा एहिसँ कोन मतलब छौ। लेकिन ई कहै छै जनता मालिक छै से नहि कहै छै, कहै छै तोरा एहिसँ कोन मतलब छौ। लेकिन ई ओकरा ई बुझैके चाही ई जनताके पैसाके हम लगान लगबै छियै, एहिमे सँ 2 पैसा खेबो जे करबै ओ जनतेके पैसा छियै, ओ नहि बुझै छै। लेकिन हम एकेटा चीज कहबै एहिठाम अपनाके अपने द्वारा जे मधेशके जन जनमे ई चीज जाइके चाही, ई विकास भने को हमर पैसाके छियै, जतेक सुविधा छै ओ हमर पैसा छियै, एहि चीजमे चेतना जाय, जन जनमे चेतना जाय आओर एहि चीजके। आओर हम भगवानसँ प्रार्थना करै छी एकटा एहन सद्बुद्धि हर जनताके दिमागमे जाय। आओर लास्टमे कहै लए चाहब जे मधेशके अगर बचबैके छै, मधेशके अगर कानै छै लोर पोछैके छै तऽ जनमत पार्टी हॉर्न छापमे मत दए कऽ मधेशके लोर पोछू आओर मधेशके बचा लिअ, एहिके लास्ट उपाय छै। अपन व्यस्तता के बावजूद टाइम दिलिए, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। अपने सब जुड़ल रहिए जन आवाज कार्यक्रम में, जाहिमे आइ सप्तरी जिला के जनमत पार्टी के जिला अध्यक्ष छल हमर अहाँ के बीच बहुत एकदम जनता से जुड़ल दुख दर्द के एकदम अहाँ समक्ष प्रस्तुत करलक। और वास्तविकता की छियै एकरा अहूँ सब मद्देनजर करू। वास्तव में आबै वाला चुनाव में ककरा ट्रिगर पॉइंट बनेबै जाहिसँ अहाँके समाज, जाहिसँ अहाँके जिला, जाहिसँ अहाँके नगरपालिका समृद्ध हेतै। व्यक्तिके चयन करैके अधिकार जनतामे छै। जनतामे सही ज्ञान रहतै, जनताके सही व्यक्तिके पहचान रहतै, एहिके माध्यमसँ सही नेतृत्व चयन करबै और सही नेतृत्वके जरिए अहाँ विकास, समृद्धि और स्वरोजगारके मौका पाबबै। आइके कार्यक्रम एते बढ़िआँसँ अहाँ जुड़ल रहिए और अपन व्यस्तताके बावजूद कार्यक्रमसँ अटैच रहिए, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और खास करि कऽ अहूँ सबके ई अनुरोध करै छी, नेक्स्ट कोन व्यक्तिके चाहै छियै एहि चैनल पर आनी, ओकर नाम कमेंट करब, हमसब प्रयास करब ओहि व्यक्तिके आमंत्रण करैके लागे। एक बेर पुनः बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।